ई मेघ के कोनो भरोसा नहीं है, भादो के मेघ है, जखन मन होय तखन बरस जाए। हाँ, धान आइए फेनु बुझाइए धान सुखाबे पड़त। आया के कनी 2-4 बेर राति रोदा कालो सुखा देबा। ले लू एमर से जहाँ से पूरा तोपने अबै छै, जल्दी करू। आ कहली है कहू ना। अहाँके भाई ओहि दिन रहे फोन केने तऽ कथी सब कहे? कहै कथी? हाँ। जे कथी पठा दियो, ये कोई आबो वाला है कतार से। तऽ ओकरा कहियौ ने से 25-30 हजार रुपया ताले पठा दे ने, बेटा के स्कूल में दऽ देबै। देखिए तऽ स्कूल में मारे तगेदा करै छी मास्टर, अभी हाथ खाली है, तऽ ताले 25-30 हजार रुपया पठा देते तऽ स्कूल में दऽ दीदी ने। ताले 17-18 हजार रुपया भऽ गेलै। फोन करा दियो ना। 4-5 हजार रुपया ट्यूशनो मास्टर के भऽ गेलै। ना मोबाइल दिया कर, मोबाइल पठा दियो। तऽ मोबाइल फ्रीए में होतै, आ उहे मोबाइल के कोन जरूरी है अभी? आ उहे पैसा जे है से पठा देती तऽ एना करू ने, ओकरा कहियौ भैया से एना कर, तू पैसा हमरा पठा दा आ यही हम मोबाइल लऽ लै छी। झूठे के कहबै, आ ये जे है से बटन वाला मोबाइल ताले अहाँके कीन दे, आ उ पैसा जे है से स्कूल में दऽ देबै। ठीक, फोन करती ना, देखबी ऑनलाइन ना तो अथी करबै, फोन करबै। हाँ, अर्जुन माँ गेल कतऽ ये? आ? अर्जुन माँ घर में है, जात कतऽ, ओकरा कथी में मन लगी है। अर्जुन बेटा रे। कथी है? रे एमहर आ ना रे। कपड़ा पहन छे। बाप रे बाप रे, तोरा कब तक जाए के रही तू तैयारी होत रही अभी जान। एमहर आ ना, देखी मैं उठी छी हमर से आ ना जल्दी धान के। ए या ना या। देखियो देखियो एकर स्टाइल। कथी है? रे रे ओना जे तू रह जे बेली टाइम जे सूट बूट में लोक बढ़िया करतो। हमरा साथी सब कल के घूमा जाए के है। अये हमरा दुनू प्राणी के काम करित करित हालत खराब है, आ तोरा घुमनाई से फुर्सत न होय छौ। आई रे मेंग इला धनिया आ हाल हाल कनी जे तू उठा देबे त के कनी कर को पसारा। रे रौदा है तो पसारती नहीं, धान में आती नहीं फरत है। हमरा ई सब नहीं होतो, हमरा 4-5 सौ रुपया दा, हम जाय छी साथी सब जोड़े। कते? आई रे 4-5 सौ रुपया लके करबी कथी? कथी करबै? घूमबै फिरबै, खैबै पीबै। रे घूमबे फिरबे खबे बे, घर में ना खाइ छै त घूमबे फिरबे खबे बाहर। तखन भोर से लका अखन त 50 रुपया के खा लेलकै। अरे कथी रे? पॉकेट खर्च नहीं चाहिए। अरे कथी ढेउआ के गाछी है जे झहरी है? बाप 10,000 के महीना कमाई हुआ आ वही से कथी कथी जोड़तो? तोरा पढ़ाई जोड़तो कि कपड़ा लत्ता जोड़तो कि घर के अरे राशन पानी? स्कूल वाला जे है से फोन करू छु, माने दुए दिन पर 17-18 हजार रुपया भगलु। हम कहै छियौ पढ़बा। देखियो देखियो। आय आय रे कथी है? तोरा ई चीज सब के सिखबे या नहीं पर? नहीं। अरे, कोई सिखबी है? तू कहै छे तू मतलब बाप मतारी बच्चे के पूछ के पढ़बी धिया पुता के रे? हम्म। आय तोरा पढ़े के मना करे छु कनको? रे सुने हमर बेटा, कहै छी अखन समय हो, सुधर जो। बाद में पछताएबे। बाप हम ने नहीं पढ़ल हो। पछतेबे। आय कथी? हम नहीं पछतेबे। देखियो एकरा न कोनो पछताए रे। फर्क नहीं पड़तै। कत रहबे, कत रहबे, न पछताएबे त? कत रहतै? रहबे, कत रहबे? बदमाशी नहीं करके दै छियौ, मुँह लागल बजै छै। कत छोड़ ना। चुप यहाँ। नहीं पढ़ती तो होटल में प्लेट धोती ना। हाँ। उहे काम ए। हे करतै। गिलास चाय के गिलास। कटहर देबो। देखी छी रे। प्लेट रे। दे। लगा देबी एक झाड़ू हम हैं। देखी छी रे, देखी छी चमेटा। तमीज नाम के नहीं जा। कटहर आ बरहन कराबू तोरा एक चमेटा में हम। थुर थुर कहाँ कहाँ के छै? कते से दी रे, कते से रे? देखबे तू 4-5 सौ रुपया लेबे वाला तू बच्चा भगल जा। 300 रुपया दाम तो। देखी तो, देखी तो ये। हमरा आब नहीं कहू। ये रुपया घर में हैबे ना कर, ये 300 रुपया लिए कहाँ दुनी। जो जो खाने कथी ना। कथी घुमा के रे बार बार कथी लगे एक झाड़ू? नहीं चाहिए हमरा, छोड़ दे, छोड़ दे। बेन घंटा छी से ना देखी छी तो। दाम तो। हां हां काकी। हे दूरा पर नुआ वाला बड़ सुंदर सुंदर नुआ है, ब्लाउज के कपड़ा है, साया के कपड़ा है, लेबा? हां, 30 के लागी लेबा के छल। हमरा चला ना। ये सुनू ना, चलू ना, कनी पसंद कर लू ना। अच्छा ठीक है, चल। बहुते जनी सब लै छै। अच्छा कोन? ए सुन सुन, एना कर तू ते बेटा ताले अथी कर, हम मतारी के देखै छी ले। आबै छी ताले समाट दै छै मैं। समाट ने मैं हम देखै छी। हे कहने छले नुआ वाला आते ने। चल ना, चल ना बुझी। हाँ, जो साइकिल किन ली है नुआ रे। से सुधे। लाली धान का जो अथी कर, साँझ में तोरा 10 गो रुपया देबो झिली मुड़ी खाए लगी। हमरा नहीं चाहिए, जा तू चुपचाप अपन काम कर। तोरा तब चुपचाप जा ना। हाँ, जाइ छी, आबै छी हम। हाँ, बुझाई हो तोरा हम ई काम करे वाला छियो। रुक ना, बोरा कहाँ हो? जाइ छी हम बेच आबै, पैसा नहीं देला है। कहाँ है बोरा? बोरा सब धऽ देला, फेर चलि एतै तऽ हम पकड़ाइयो जेबै। कहाँ है? या पॉकेट खर्च मांगे छै तऽ पॉकेट खर्च नहि दै है। कथी करू, धाने बेचऽ पड़तै नुका कऽ, धाने ने बेचऽ पड़तै। काल्हि फेर कथी कथी सब बेचबी देखाइए देबै, खाली नहि दौ ने पैसा। ऐठ अयबो करतै। हाल हाल धऽ लै छियै, एतबेमे भऽ जेतै 200-300 रुपैआ। पॉकेट खर्च तऽ निकलि जेतै ने। कथी कतऽसँ लेलकै तऽ हम कहबै कतऽसँ लेलियै ने कमा के भऽ गेलै। जाइ छी बेचब। नहीं कोई जाइ छी, इहे सही मौका, जाइ छी बेचाबा है। ये सुनू ना, तकिया तर में पैसा है, जा ना लेने आबू। कैसे में भेला? 700 में देलकै या। अच्छा हो, तकिया तर में है? हां, तकिया तर में है बा। हो तेली। ऊ अहाँ के मुरी नहीं है बा। हाँ। तकिया तर में हो। हो तेली। आओ जल्दी। अर्जुन, अरे अर्जुन, देखी ई छोड़, अर्जुन छे अरे बा, ई धान है से जे है से ई उठायल बुझाय छै। अर्जुन रे, अर्जुन मा रे, घरे अरे बा, हम एहने छोड़ दै छी, पहिने मौगी के देखाबै छियै। ई छोड़ा बुझाय में से जे है से कुछ गड़बड़ कयने है। एहे ई धान वाला जे अरे तोरी के ठीक काकी ना 3 दिन में तो लाले लाले निकल लगते। बढ़िया है। देखियो ना कते देर लगा देलकै पैसा लाबऽ में। ये काकी, ये सुनू ना, हम आबै छी पैसा लेने, ई राखू ओहि जा। काकी राखू तऽ हम अइली तुरंत, कते लगा देलकै एते देर से नहीं जाए। जल्दी आइया। धान लेबो करते कि कोई नहीं लेते गरी तऽ पकड़ा जेबी। हम ले लेते तऽ बढ़िया रहते। देर लगा दे। की नहीं लेते। रे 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 रे, एम्हर आता ओ अमर, ओहिमे कथी हौ? कथी रे? साथी के सामान है। कथी देखियौ? कथी है? गई माय गे माय, अरे ई धान है, धान लगा के दिया छली रे। ई कथी लऽ जाइ छली, कथी लऽ जाइ छली से कता? कतऽ लऽ जाइ छी? पप्पा के कहबी, कल जो बेच ली है आ दारू ले ले है बलू। कथी? दारू। ए रे, उहे चोरी काम करै छै आ दारू लाबै जाइ छै, एक लीटर में दारू लाबै जाइ छै आय? हमरा कल के 10 रुपया लऽ ली है तऽ कथी है? 10 रुपया वही कोट फुटा के तऽ लाज शरम नहीं लगे छै। अभी अपना के पठबै ई ओनन चीज। हम नहीं जाइ चल तऽ मार के पटेल। तू एक रति तोरा लाज विचार नहीं, वही कोट फुटा के निर्लज्जा के बेशर्मा के लाज होई है आय? लोग पथार पर से कहूं धान बेचल कहिया नहीं जाइ चल तऽ चप्पल लग के मारे चलो। चप्पल लगा मार छल लोग, लक्ष्मी होई धान आ पथार पर से बेच ले जाय है। तऽ ओकरा कहबी तऽ हमरा चल कथी? चल तो तू ओकरा अभी तो तो चल हमरा। कोना के के घाव के मतारी जे है से अथिन में रह। ई छौड़ा जे है से घर के छोड़ देल गया जे है से उ धान के, धान के ओइ से गायबो है धान। रे अर्जुन मा रे, देखছি एकरो घर ना है। ए अर्जुन रे, हे हमर बेटा है या नहीं, कत्तो गेल अर्जुन छै रे? अर्जुन, एकरो घर ना है, एकरो घर ना है। जे है से उ मतारी ओकर नुआ किने छै, ई मौगिया के जाची के। रे अर्जुन, अर्जुन रे, रे आय कत्ता कोट फुटा लाज शरम होया कि नहीं होया आय? अरे बा, कथी आय रे बा? गई तो हमरा ला शर्म केला खोजै छै। एक रति लाज गधा के भागे छै, लाज विचार न होया। लोग पथार पर से कहूं धान बेची है। हाँ। से कहू त पथार पर से धान है? एक देखी तो कई किलो धान है, 5-6 किलो धान है। हाँ रे बा रे, धान तब हम कहै छी धान ओए से उठल है, हम गेल छै धान रे के रहल है। उल्टे चोर कोतवाल के डांटे। उल्टे चोर। हाँ, धान पठावे छै हमरा बेटा हाथे जे जो बेच के दारू लगा, ई बच्चा ही दारू लावे वाला है, भट्ठी में जाए वाला है। हाँ। हम जे है से एकरा कहली दारू रे। तऽ कथी है? कखन दी रे? मारी चलो चप्पल लग के चले जो ला के एक बोतल। रे कुत्ता मारी रे। मारी है जमा ये अब चुप, तू पहले हमर बात सुन। एक हाथ हमरा पीटे दे, बेटा के छोड़वा। एक हाथ पीटे दे, मारी ला पीटे दे। पहिने पहले हमर बात सुन। कथी सुन ये चोरवा? जब ये से तू कहली पैसा लेबे जाय के लागी, हम गेलू घरे तो छोरा घरे नहीं चलुआ, अब वही से धान चलू उठल पूछी। झूठ बाजी हो। यहाँ गे हम त तोरे जोरे एलियो। हां। तोरे जोरे एलियो ना ओइ साड़ी वाली लगे तो उधान ओइ से उठल चलो हम केलु तो पूछी। नहीं गे, ई घर एलु आ कथी कहलको जो मम्मी नहीं हौ आ गे बा माय गे my हां, ए चुप रुक। हमर बाप बने के कोशिश न कर। आ कहलकी जो बेच के दारू ले रही है। मार बोल संसद में क्या तोहर कसम। रे बाप रे बाप, एकर चल हमरा बेटा के यहाँ। हाँ। जाय के मार दे तू, जिंदे में मार दे तू छोरा। जिंदे में कहाँ मार देबै, जब पथार पर के लक्ष्मी के यहाँ बेचे जाय भगवान। छलियै। तू त जानी छी नहीं दारू पिए वाला आदमी कथी से कथी करते ई रही पिए। सारी हमर बाप बन गेल हौ, धिया पुता ना हौ। अहाँ संभाल के राखू, एगो बात सुन लो। हाँ। आइ के बाद जे कोनो अन्न पान में जे हाथ लगैली ना त हाथ तोड़ के राख लेब, नहीं बुझब जे घर वाला छी। चल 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 बढ़ ना, फुर चल। कहाँ के गए गए के केहन छै के दांत वाली उल्टे हम अइलू कहे जाय छै धान चोरी भेलै ओए ओ छोरा आर जुर्माना है। उल्टे ई सार हमरा ई हमर बाप बन गेल। कोन बुद्धि लगा देलकै है जे मौगी से हमरा नौकर दैया के बात सुना देलक कहता। हम ओकरा के गलती कहली कि धान बेच के दारू लके आके जोता। ओ बाऊ बाऊ सारी हमर बाप बन गेल। हमरा नहीं बुझाय कि छोरा पढ़ते या सुधरते। सर हमरा से अभी से दियादी जगह जाय छै अथी करै छै रे बा। रे एते बड़का छोरा के एते बुद्धि कोन दिमाग लगा देलकै जे छै हमरा तुरंते फंसा देलक। जो सर हम तऽ पछताबे करै छी तोरा मतारी से बियाह कऽ के, लेकिन सर हम कहै छी तू एक दिन पछतेबे। हमर बात याद आतौ, लेकिन टाइम रह तू निकलि गेल तब कभी कि हमर बाप आ मतारी जाय छै बढ़िया बुद्धि नहीं देलक। जो जेहने तू हमरा ठकले है कथी सार तू अपने ठकेबे, बेटा छै तू हमर। सार बाप निकल 300 रुपया मंगलिए तनी देलके, कते निमन फंसा देलिए। रे चल ना कथी भन बनाई छै। चल चल गई हम पेशाब कर के आबी छी जत। आ हेल देबे ने घरे तू जल्दी। तो हमरा से दुश्मनी 300 रुपया मंगलिए तनी देलके आ कते निमन हम धान लऽ के जाइ छलियै आ मम्मी से बचि गेलै आ बाप के फंसा देलियै। समझी कि हमर बाप हम होशियार छी लेकिन ओकर बाप तऽ हम छी, ओ तऽ हम ही जानै छियै। बड़ निमन फंसा देलियै, हमरा से दुश्मनी लेतै। अइली